बाप रे बाप, बड़ नीक लगै, बड़ नीक लगै। आ एगो हमर बड़की पुतोहु जे है कनिया, हमरा तऽ मोन है कि जे अहाँ दुनू मिलके, बड़का छोटका मिलके जे बनेने छियै पार, हटवा दियौ। देखियै, हम नीक जे नहि लगै हटवा हमरा। देबनि से जहिया पार लागै छनि तहिया एक बेर बाजलखिन। हँ। ये की बाजब, मुर्गी लड़ाई दुनू करे लगै छी, ओहि दुआरे मन मसोरि के रहि गेल। मुर्गी लड़ाई हम करै छी? ओकर एक बेर गलती दै छथिन आ के कहै छथिन किछो? गलती गलती तऽ पूरा है, की कहू। अब बताउ, ओकरा में जब हमर पार रहै है तऽ खिचड़ी बना दे, कहियो दालि भात चोखा सन्ना बना दे, जे हमरा एकदम रुआ टाँट भऽ जाइ है देख के, बुझलियै? हँ। आ अहाँ तऽ देखियौ तऽ सएह कतेक नीक है। सएह बुझथुन। हँ, हमरामे रहै छथिन, हम जतेक बना बना कऽ खाय लेल दै छियनि, तैयो लड़ाबो लड़ाइयो करै लए हमरे लग आबै छथिन। देखो, लोक देखो, कऽ। के कहलक हँ, लड़ाइ? सएह कहियो तऽ गाड़ियो कहै देली? छियनि। हँ, कहियो गाड़ियो देली? जे केलथि से ही ओहो बुझिते छथि, हमहूँ बुझिते छी, बुझलथि ने? आ ई मीठी मीठी जे बोली बाजै छथि से नहि बाजू। एहिके मतलब ई नहि जे हिनका हम बैसा कऽ बना अहाँके मन हम मीठी मीठी अहाँके आगेमे बजै छी। ये गांव समाज में जाके देखियो, बुढ़बा छोटका के कते बड़ाई आ छोटकी के कते बड़ाई करे। हाँ, तऽ आ वएह हमरा नहि बड़का यऽ बड़की के जरूरी। कहियो कखनो हमरा चर्चा है। बड़ाइ के कोनो जरूरी नहि यऽ। जे पार लगेलकन, जे केलकन से ओहो करतन, हमहूँ करबन, ठीक छै ने? लेकिन ये हँ, कनिया। हम ओकरा जकाँ गुनेत पाना नहि करब। हम से कहै छी, कहली कि वएह अहाँमे जे पार रहै है तऽ केहन बना बना के दै छी। अरे, दाइलो भात पापड़ जे बनबै छियै तऽ तलौरिया, बाप रे, जेना लगे है अमृते। तऽ ओहो पुतोहु तऽ परसू रातिमे तऽ माछ बनेनहिए रहू। माछ बनबै, गलल पचल माछ आ ने आ पानि दही, बुझलियै? काँटा खेलक ओनाहिते ने। निकलल। खेलक। खेने तऽ हेबे करतह। ये जते खेली नहि होते तब बुझियौ हमरा धोतिए खराब भऽ गेल। हिनका तऽ इहो सुनै छियनि जे जेम्हर जहिया पुतोहु दिसन रहै छथिन तेम्हरे ई मीठी मीठी बात बाजै छथिन, ओम्हर जाइ छथिन तऽ ओम्हर बाजै छथिन, एम्हर रहै छथिन एम्हर बाजै वएह छथिन। कनफुसकी देख पड़ल छै। ये कोइ जे कहलक है ने, बुझलियै, नीक नहि होतै, झूठ फूस कहि हँ, तऽ अहाँ मौगी पता जकाँ गारि नहि पड़थुन ककरो, बुझलखिन ने? गारि हमरा पड़ै। केओ नहि कहलकै। केना बुझलियै, केना बुझलियै? बुझलियै, हमरो पास दिमाग छै ने, हमहूँ बुझै छियै ने, इंसानके हमहूँ चिन्है छियै। कहलियै रातिमे जे है ने मछलिए लऽ आयब। नहि यऽ हमरा संगे पैसा, बुझलखिन ने? आ कहि देली तऽ नहि है, उएहमे नहि कहिती तऽ बना कऽ दितियै। हँ, तऽ पैसा हमरा रहत तखन। अखन एहिमे खर्चा भेलै तऽ कतऽसँ हम रातिमे मछलिए बना लेब? खर्चा केली लेकिन नीक बनेली। ओम्हर बड़ करै नीक। छथिन, ओम्हर दै छनि ताहि दुआरे। ओन्नी, ओन्नी के तऽ बाते छोड़ि दियौ। हँ, तऽ हमरो दिसनके बाते एक छोड़ि दियौ। डेढ़ महीना कहब तऽ एक दिन आनत। हँ। आ ओहो आनत कि अपने सब मिलके खा जाए। हँ, तऽ कनि हमरो मनि जहिया भेटत। हैत तहिया हम बना कऽ खुएब, नहि हैत तऽ नहि खुएब। देखछऽ? हमर अपने घरवला देखै छथिन, भरि दिन बेटा रहै छनि अथी खटैत। हँ, भरि दिन ओ खटैत रहै ये छै। शुक्र मनैयो कि छोटका के गाँवे घर में काम भेटलै, घरो पर रहे, कामो काज अपन। ओकर तऽ घरोवला ओते कमाइ छै आ तैयो सब कमाइ। दिन एतेक छाती तें पे तें छुच्छी कंगाली लगले है। रहतै। नहि देखै छियै कंगाली हे, कहियो किछु खर्चो दे रहा 10 हँ, रुपया तऽ कि बाबू ला दोसरक- बिल जे दोसरक हिस्सा खाइ छै ने, ओकरा नहि तऽ छुच्छी लगले रहै आ छै। लगबे करतै। बुझलखिन ने? लगतै। आ देखियौ, एनाहिते गाछ बेच लेलकन ओ आ देलकन पैसा एको गो रुपैआ हमरा। कते बेचतै? ताहि बेरमे बेचती केने रहियै, कहलखिन, देखलियै? हँ, कखन बेचती केलखिन? जखन हम उठलियै तखन। ओना तऽ गुब्दी लादने रहथिन ने सब ये मिल कऽ। गुबदी कहीं बुढ़वा लादने रहे, बुढ़वा के चारों तरफ आँखि। चारू तरफ आँखि। के की करे सब खबर। हँ, तऽ तेँ ने कहै छियनि जे हमरो संग के की केलक ने, से सभटा बुझै छियै, लेकिन हम तऽ कहै छियै माथा पता छै तेँ दुआरे, बुझलथि ने? अब बताउ, बड़ाई करै छी तऽ अहाँके लगा के बुराइए करै। बड़ाइ करै छै तऽ हम कहाँ कहै छियनि जे ई हमर बड़ाइ करै छथि कि बुराइ करै छै? आ ये हँ? कहियो परोछ में कहबे, बुढ़वा भी सामने में कहे, कहू जाके छोटके के कहबे। हँ, तऽ हमरा कि नहि पूछै? यऽ जरूरी बड़ाइके ने, हमरा बड़ाइके जरूरी नहि यऽ। हमर जे छोड़ कर्तव्य छोड़ छै जब अहाँके से हम खराबे करै लगे है छियै। तऽ हमरा बुझलथि ने? कर्तव्य नहि करै छी। बुझियौ, गाँवमे अहें छी एगो नीक, जानलियै? कते सास के ससुर के सेवा अखनो सास कते नहि। खेतमे मौसरी भेलन हँ, हँ से देलखिन। छौड़ा के जे छै जब अलग भऽ गेल छै तऽ भाषण कथी दैत रहै छै बाहर जे छै। भवन भवन से देखो, देखै छौ। तोरे एखन नाम लै छै। हँ, तऽ तोरे से बात करऽ की फेर कहि रहल छै गाछ बेचबै तऽ जहन अलग भऽ गेल छै सब चीज। आब कोन गाछ बेचतै? देखियौ कनि, अखने इएह चर्चा चलै छलै ने, के कहलको? के तोरे जे बेटा जे छै एकटा, बुझलह? सनकि गेलै हन छौड़ा, बुझलही? सनकि गेलै हन। हँ। सबटा ओ बेच कऽ ने सबटा अथी कऽ लेतै। टेंशन नहि ओ ले। एहन कर, सब चीज बंटवारा कऽ दह, बुझलह? कैला गाछी रखबै संझिया? आँय, कथी फायदा यदि सब खाइ जेतै तऽ? अरे, आब गाछ वृक्ष सझिया जे करबिही तऽ ओहो लए झगड़े लड़ाइ होइ छै। छौड़ा एहि नहि सब सनकि गेलक हँ, मौगी जे छन ने तऽ ओकर कते से अथी करै छै। बुराइ करै छै तऽ छौड़ा कहै छै, अपन हमरा कमाइ छै बाहर, छौड़ा को थोड़े ने आबै छै देखा। करै के लेल। यदि तू बंटवारा करा आ यदि नहि करै छह तू बंटवारा तऽ नहि के मतलब से तू तू नहि, मिलल सबटा छह। अरे बेच बेच मिलल कऽ वाला लऽ बात लौ आ नहि। बस भऽ गेलै। हम दुनिया की छियै आइयो अखनो कते खेत मसुरी भेलै 5 किलो हमरा दऽ देलक आओर लऽ गेल। हँ हाँ, तें ने कहि रहल छियै हैं? बेच देलकै, बेच देलकै ओकरा भगवान तऽ कथी करियै हम, कथी करियै हैं? जहन तोरा राहित मे एहि सब एना करै छै, गेम खेलै छौ सब, तऽ हम की करियै? जहन तू चलि जेबहक तहन तऽ से हमरा किया ई ई कहथिन खाहू से नहि देलकै, हँ? सब खाहू नहि। ई कहथिन से नहि। अरे खाइ देबा नीक से की आँय? खाना हो खाय लेल कहियो मना केलियै हँ हैं? हम चाहै छी भाय भैयारी में मिल के रह। अखने वएह बात कहै छलै कि ओकर आकर रे दुनू में जमीन आसमान के फर्क हो, जे तू छी से उ सब है रे। हाँ तऽ हमरा जे छै बड़ाई नहि चाही, हमरा इंसाफ चाही। बंटवा दो, बंटवारा कर जल्दी से। जहिया काटबै, मरि काटबै। जेथिन तहिया करथिन हैं? बंटवारा। काटबै हाँ तऽ हम सामने में जाइ छियै, आधा आधी करबै आ आतहूँ आ फेर नहि रहि जाय घर के। ये कनिया ई खाना अब हटाओ। खाय ले आ दिअ खाय हमरा। लऽ आब कखनी? छोड़ू ने की खाओ, तेहन बाते कहलक उ छौड़ा खाय सुनल लिअ। है तेहन तेहन ठेकेदार के भिड़ा देतौ लचतै दिने देखारे लचतै।